गाम सबमे अहाँ चलि जाउ कोनो गाड़ी लऽ कऽ, आब तऽ बनै लए तऽ आब रोड बनि गेलैए, लेकिन कोनो गाड़ी मोटरसाइकिल साइकिल किछो लऽ कऽ अहाँ चलि जाउ, देखबै रोडे पर बकरी कुदि रहल है आओर सब माल जाल है। आ बकरी जे ऐसा गाड़ीमे चलि आओत या कोनो माल जाल देखबै, हे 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 केकर है केकर है, साइड करू ने, कोइ कहींसँ नहि बाजत, बुझायत जेना अनेरवा है, एकर कोइ मालिक नहि है। लेकिन ई कखन तक, जाबे तक अहाँ पुत ओकरा देहमे ठेकल नहि है ताबे तक। कनि ठेक जाउ देहमे, देख लियौ एक सेकेंड के अंदर ओकर मालिक कतऽ से प्रकट भऽ जेतै ओहिठाम। मिनट लगैत लगैत में 1 से 2 हेतै आ चारू तरफ से अहाँके लोक घेर लेत, एना घेरत जेना कोनो आतंकवादी के घेर लेलकै। आ ओहीमे से कोइ जे है से तुरंत पंचो बनि जेतै या पंचैतियो कऽ देत, जतेक ओ बकरी हेतै नहि ओहिसँ दुगुना दाम अहाँके सुना देत। आब अहाँ कहबै हे एतेक दाम कहै छै, एतेक तऽ ई बकरी हेबो नहि करतै, तऽ ओहीमे से फेन कहत पंचैतिया सब, हे दाम नहि हेतै से कोन मतलब है, ई जे अपाहिज भऽ गेलै, टाँगमे जे टूटि गेलै, तऽ आब जीवन भरि एकरा के खावा खर्चा देतै, के खियौतै पियौतै, तू रहि कऽ खियबह आ नहि तऽ एकटा नौकर रखह, पूरा जोड़ि कऽ तोरा जुर्माना लगतह। ओना जे कुछ जे करऽके अइ सब रोडे पर पूरा कचरा सब लऽ जाकऽ धऽ दियौ रोडे पर। कल अइ अन्दरोमे तऽ ओकरा सोख्ता बनाबऽके जरूरी नहि हइ, उपछि कऽ जे हइ से पानि धऽ दियौ रोडपर, गोबरके ढेरी कऽ दियौ रोडपर, गदौसके ढेरी लगा दियौ रोडपर। ओना तऽ रोड बनैए आब ढलाइ चाहे पिचिंग, तऽ ओहिमे 1 फीट दुनू तरफ जमीन छोड़ि देने रहै खरंजा दैके लेल एक्स्ट्रा, लेकिन जहियासँ ढलाइ भऽ गेलै ओहिमे सटा कऽ कथी चढ़ा कऽ जे हइ से लोक जाफरी लगा देलक। आब सटा सटा कऽ जे लगा देतै तऽ ओतेक चौड़ा हइ नहि जे दूगो गाड़ी बगलतै। आब ट्रैक्टर आबि गेलै एक तरफसँ, मानि लियौ मार्शल आबि गेलै या कोनो स्कॉर्पियो आबि गेलै, आब ओ बगलि नहि रहलै। दूरापर जे हइ से जे जाफरी लगेने से टाँग पर टाँग दऽ कऽ कुर्सीपर बैठ कऽ एकदम जे हइ से आनन्द लऽ रहलै, भऽ रहलै खेला। आ ई खेला देख रहल है तखन तक जाबे तक ओकरा जाफरीमे कहीं ठेकै नहि, बाइ चांस ओकरा जाफरीमे ठेक गेलै, ओहिके बाद देख लियौ अहाँ खेला। आब ई हालात तऽ गामके या बड़का बड़का शहरमे सुनबे करै छियै अहाँ, जे अवैध कब्जा छलै, घेर लेने छलै, ओकरा सब तोड़ि रहल है। आब ओहो पर लोकके आपत्ति है, है गरीब सबके उजाड़ि रहल है, 10-10 हजार रुपया लऽ कऽ वोट देलकै ने। अरे हम कहै छियै सरकार कहऽ की चाहै छै, नहि उजाड़ौ। आ वएह व्यक्ति जे जायत बाजारमे जाम रहतै कहतै पुलिस प्रशासन कतऽ अइ, कैला नहि जाम छोड़ा रहलै, कैला नहि व्यवस्था कऽ रहलै। अगर आइ व्यवस्था कऽ रहलै तऽ कऽ रहलै, गरीबके उजाड़ि रहलै। की कहऽ चाहै छी अहाँ, गरीब सबके छूट दऽ दौ कि जे मने ते रोड जाम कऽ कऽ अहाँ सब दोकान खोलि लिअ, बाजार लगा लिअ, घर बना लिअ। लोकके कहैके ई मतलब अइ कि सरकार वएह बढ़िआँ अइ जे हमरा मनमानी करऽ दिए, कानून व्यवस्था से कोनो मतलब नहि। फेर आब बात करबै कि जे भ्रष्टाचार तऽ होइते, घूस घोटाला थाना पुलिस ब्लॉकमे सब लैते, तऽ भाइ सरकार तऽ कोशिश कऽ रहलै, घोषणा केलकै, अभी कार्यान्वयन नहि भेलै, घोषणा केलकै कि ओहो सब बन्द हेतै। आब घूसखोरी पर चर्चा चलिते रहै, तऽ ओहिमे से जे सब आदमी गरिया रहल है घूसखोरके, लागल लागल ओहो व्यक्ति गैर पर है घूसखोर सबके, जकर कि बेटा सरकारी कर्मचारी। तऽ एक आदमी कहलकै हे हो जागे सर, हँ तऽ कहैत रह कि बोलो हमरो बोलो छौड़ाके बढ़िआँ आउट आमदनी है, तऽ हँ से तऽ है हमरा छौड़ाके आउट आमदनी है बढ़िआँ, भाइ खर्चो तऽ बढ़िआँ लगलै ने, नौकरी पाबऽमे खर्चो तऽ बढ़िआँ लगलै हँ। कहैके मतलब जे अपन छौड़ा जे घूस लेलकै या फेर कमीशनसँ कमेलकै जेना तेना जे है से घपला कऽ कऽ जेना तेना, तऽ ओ घूस घोटाला नहि भेलै, कमीशन नहि भेलै, ओ भऽ गेलै आउट आमदनी। आ दोसर कोइ सब लेलकै तऽ ओ सब सार घूसखोर है बोले।